जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। नगर निगम के चुनाव जे 9 जून के होबे वाला छै और ताहि के बाद जे सरगर्मी छै से पूरा तरह से तेज भऽ चुकल छै। जे कैंडिडेट सब छथि, जे प्रत्याशी सब छथि, अपन अपन काज में लागल छथि। लेकिन हमहूँ सब एहि क्रम में जे छै से घुमि रहल छी जे सामाजिक जे छै समाज में की समस्या छनि, जनता के की समस्या छनि, अलग अलग वार्ड में जा रहल छी। और एखन हमसब मधुबनी नगर निगम के बरैया टोल यानी कि वार्ड नंबर 10 में छी और एतुका जे जनता सब छथि हुनका सबसँ बात करब और जानब जे की समस्या छनि हिनका सबके। और सबसँ बड़का बात छै जे जल निकासी के जे समस्या छै से मधुबनी के एकटा कॉमन समस्या छै। जे वार्ड में जाइ छी ओ सब इएह कहै छथि कि जाहि तक नाला नहि बनतै ताहि तक हमर सबके जिंदगी नरके रहत। तऽ बात करै छी हिनका सबसँ। की नाम भेलै काकी अहाँके? शकुन्तला देवी। की दिक्कत छै अहाँ सबके? उएह दिक्कत छै सबके, पानिके पानिके नाला नाला नहि बनल छै तऽ पानि भरि जाइ छै घर सबमे। पानि अबै नहि छै ताहिसँ दूरा पर भरि जाइ छै, भरि जाइ छै। अहाँके की नाम? कामनी देवी। पानि के जे एखन गर्मी दुआरे दिक्कत भऽ रहल छै से अहूँ सबके वार्ड मे भऽ रहल है? 10 वार्ड मे जगतपुर बरैया टोल मे आ हिनका आरके घरके निकास पानी नहि आबि रहल छनि एमहर बाहर। दोसर पानीके बड़ दिक्कत है हमरा सबके। पानिके काज केना चलै छै, केना करै छियै भरि दिन? आनि कऽ करै छियै, बाहर से खद्धा खूनि लै छियै अन्दरमे बाहर से। आ टैंकर आबै छै कतौ से अहाँ सबके पानि? नहि, ओ सब नहि आबैया, कुछो नहि, ई सब कुछो नहि। एको दिन नहि एलै आब? बड़ दिक्कत है। तऽ अहाँ सबके जे ओ सरकारी कल छै ओतऽ लागल छै ओहो देखलियै खराब छै, तऽ अहाँ सबके काज वएह प्राइवेट कोन बिहारी चाचा गड़ेने छथिन, हुनकामे सब जल पियै छी, उएहमे दिक्कत काटि कऽ रहै छी। ओहि कलसँ सबटा काज? हँ, ओहि कलसँ सब काज कऽ रहल छी। भरि दिन मने पूरा वार्ड ओहि कलसँ सारा ओहि काज? कलसँ। दूटा कल छनि, एगो सरकारी छनि आ एगो प्राइवेट छनि कुंज बिहारी चाचाके, हुनके कलसँ जल पानि पियै छी। ओहिमे भरि दिन का काज चलै? ओहि दिनसँ चलै। शिकायत कतौ करै छी अहाँ सब जाकऽ? कि सब तऽ मुखिया सरपंच जे अबै छनि से कहै छथिन सब कतौ बना देब, सब कतौ। एगो नल लगेलखिन सरकार तरफ से आबि कऽ, ओहो नहि चालू छै ने, 4 साल भऽ गेलै। नल जल वाला? हँ, 4 साल भऽ गेलै, एको बेर नहि। कहियो पानि एलै कि नहि ओहि नल जल मे? नहि, कहियो नहि पानि एलै। एको दिन पानि नहि? एको दिन पानि नहि एलै। खाली लगबे टा केलै जे? खाली लगबे केलै, पाइप गड़ा देने छथिन, भऽ गेलै। एक ठोप पानिओ नहि एलै, एको ठोप नहि पानि। ओहि अङ्गनामे वएह थालमे घीचैत रहै छै, नहि मोरी दै हइ, नहि कुछो दै छै। आओर की दिक्कत छै अहाँ सबके? नाला तऽ सबके एकटा समझ जे ओ सबके सार्वजनिक के- हँ, वएह दिक्कत छै, वएह पानि नहि अबै छै, नहि कुछो छै, कुछो नहि। से एतऽ रहता आओर की कहियनि, जतबे घर दुआर छनि, एकटा जगहके ओ छनि, जतबे छनि ओहीमे दिक्कत कर कऽ सबके रखै छियै, अपनो रहै छी चारि गो बाल कहियो बच्चा। कोनो जनप्रतिनिधि एलथि है कि नहि वार्ड में घूमऽ लए जे कोनो दिक्कत छै कि नहि? कहि कऽ जाइ छथि लेकिन कुछ बना नहि सकै छै। वोट काल में आबै छथि? हँ, तब हमरा दिअ वोट तऽ हमरा दिअ वोट, हँ। पहिले जीत लै छै तऽ अपन चारि महला बना लै छै आ पब्लिक के छोड़ि दै छै, मरैत रह पब्लिक सब। कालमे पब्लिकके वोट दियौ आ लायल भऽ जाइ छै तऽ सुति रहै छै आ कुछो नहि करै 5 छै। साल में एको बेर नहि? कुछो नहि। अहाँके की नाम? अहाँके तऽ अहाँके की नाम भेल? इम्हर आउ कनि। की दिक्कत छै? की दिक्कत छै? इएह कलके निकासी कोइ नहि कऽ रहल छथिन। दिक्कत की रहतै? प्यासे लोक छटपटाइत रहै छै नहाय लए, पानि पियै लए, आओर कथी दिक्कत रहतै? ओ सब तऽ कोइ करबे नहि करै छथिन कोनो मुखिया सरपंच, खाली वोट लऽ लै छथिन ने, भऽ गेलै। चाकरी नहि अइ, बेलदारी। जे पछिला 5 साल में जे नहि आबै छथि अहाँ सबके जनप्रतिनिधि एतऽ देखऽ लए, तऽ जाकऽ शिकायत करै छी कि नहि? शिकायत कऽ कऽ हमसब की करबै ने? उएह सब उनटले वोट लऽ लेथिन, घर बैस रहथिन। शिकायत करबै तऽ कहतै जे उनटले केस कऽ देबै, आओर कथी करथिन? मिल जायत आ दै हइ किछो नहि, वृद्धो पेंशन नहि दै छै ककरो किछो। एखन आबै छथि कि नहि वोट तोट मांगऽ लए? नहि, एखन नहि आबै छै। एखन केओ नहि एलथि वोट मांगऽ लए? नहि, एखन कोइ नहि एखन। आ घर सब लए पाइ ताइ भेटल छै? छनि दीदी, वएह ईंटा गिरायल अइ, ईंटा उटा गिरेने छी, इन्दिरा आवास मिलल अइ, लेकिन एखन नहि बान्हलहुँ हेँ जे जमीनके लेल कनि झंझट छनि, चारू बगलीसँ दबाव पड़ल छनि जे एखन साझी जमीन छनि आ दोसरो पड़ोसी अड़ोसी कहै छै। घर वाला पाइ में पूरा भेटल छलै कि पाइयो देबऽ पड़ल? ओहिमे तऽ 20,000 के घूसो लगलखिन। आ बिना घूस के कोन काज करे है दीदी? इएह पूछबाक छलै कियाकि हर जगह ई बात आबै छै। घूस ले 20,000 के घूस। हमरा तऽ की लेब, फेर बेगरता लागत, हम काम नहि कऽ देब से। से कहल जाइ छनि, बुझलियै ने? पब्लिकके गरीबेके मारल जाइ छनि। अमीरका लोक मने गरीब से सब कथू जिता लै छथिन आ गरीबके टिरका के हटा दै छथिन। शौचालय वाला पाइ सब कुछ भेटल? नहि, नहि, हमरा सबके नहि मिलल। कुछ नहि, हमरा सबके ओ सबके कुछ सिर्फ घर ला भेटल छै? घर ला भेटल। हमरा सबके नहि भेटल है। अहाँके वृद्धा पेंशन भेटै? नहि भेटैया हमरा, नहि भेटैया। अप्लाई केने रहियै? किया नहि, एते ध्यान नहि रहै करौलियै के। बनवा देथिन जे चारि गो सर कुटुम्ब बेटा बेटी। अहाँ सब चाहै की छै? हमसब इएह दुआरे घुमि रहल छी जे अहाँ सबके समस्या की अइ। जमीन के ओ छनि, ठीक छनि। हमसब गरीब आदमी के छी आ नहि हमरा आरके कल अइ, नहि कतहु दलान छनि। एहि सबके कनि अहाँ सब नियारा कऽ दियौ, मोरी बनवा बना देथुन। जे कल सब जे दिक्कत छै से कल सब दियौ। आब पानि रौदा छै तऽ पानि से मरै छी हमसब। आब जकर निजी कल छै ओकरा पर से पियै छी, आ ओ नहि करऽ देतै तऽ आदमी तऽ मरबे करतै। ई बहुत बेर बात आबै छै कि जनता माइक गेने किछु बाजै छै या झूठ बाजै छै, लेकिन ई सब कहि रहल छथि जे घर लए पाइ भेटल छै। जे भेटल छै ताहिमे कतहु ई नहि कहि रहल छथि जे नहि भेटल छै। मुदा एहि गर्मीमे पानिके जे स्थिति छै, पूरा नगर निगमके, पूरा मधुबनीके बात करी तऽ हमरा लगैए कोनो वार्डमे एहन नहि छै जे पानिके जे स्थिति छै से सही या नीक नजर आबैत हैत। हर जगह पानिके दिक्कत छनि, किल्लत छनि। लोक ओ भरि दिनके दिनचर्याके काज एकटा कल पर या फेर कतहु टैंकर भेजल जा रहल छै ओहिसँ काज चला रहल छथि आओर अहिना कऽ कऽ पूरा दिनचर्याके काज कऽ रहल छथि। हमसब चलब कनि ओतहु देखबै जे जे सरकारी कल छै से बन्द पड़ल छै, तऽ आखिर जे जनप्रतिनिधि सब छथि, रोड तऽ एतऽ बनल छै, अपने लोकनि देख सकै छियै, लेकिन नाला जाबे तऽ नहि बनतै तऽ जे जल जमावके समस्या छै से मधुबनीसँ कहियो खतम नहि हेतै। जल निकासी जे छै से सबसँ पहिल चीज छै एतुका। देख सकै छियै जे एकटा चापाकल छै जे निजी छै आओर ई से हिनका सबके कहनाम छनि जे ई कुंज बिहारी जे गायक छथि, हुनका सब चिन्हते हेबनि, हुनकर कॉल छियनि, हुनकर ई जगह छनि, ओतऽ ओ गरेने छथि तऽ सब ओहि पर काज करै छथि, तऽ ओ हुनकर निजी कॉल छनि। मुदा अगर एहि कॉलके एक बार हटा कऽ देखल जाय, अगर काल्हि चाहे ओ नहि कहथिन, नीक इंसान हेथिन, नहि कहथिन, लेकिन अगर ओ बंद कऽ दै छथिन जे हमर कॉल पर अहाँ सब काज नहि करू, कियाकि ई निजी छै, केओ एहि पर विरोधो नहि कऽ सकैए, तब फेर एतुका जे जनता छथि या पूरा वार्डके जे लोक छथि से ई जे वार्डके लोक छथि से कतऽ जेतथि आओर कतऽ एहि पानिके या भरि दिनके जे दिनचर्या छनि तकर काज कतऽसँ हेतनि हिनकर सबके? मतलब भूजल स्तर मधुबनीमे जे हिसाबसँ नीचा गेलैए अपने लोकनिके बता नहि सकै छी कि हर वार्डमे लोक जे छै जनता त्राहिमाम कऽ रहल छथि पानि लए। आओर जे गर्मी छै से कोनो छुपऽवला बात नहि छै जे मई जूनमे जे गर्मी छै, देख सकै छियै जे ई सरकारी कल छै। हम चलब आ कनि अपनो अपने लोकनिके देखायब जे ई कॉल जे छै से कते वर्क कऽ रहल छै या कते ई चलनमे छै। ई देख सकै छियै जे ई सरकारी कॉल छै आओर ई पूरा सुखायल छै, एहिमे कतहु पानिके कोनो लेस मात्रो जे छै से झलक तक नहि छै। आओर अगर हम सहयोगीके कहबनि कि कनि पोखरि दिस सेहो देखाबथि जे भूजल स्तरके की स्थिति छै, से ई पोखरि देख कऽ अपने लोकनिके अन्दाजा लागि जायत जे जखन पोखरिके स्थिति छै आ कल सब सुखा रहल छै तऽ एतुका लोक सबके की स्थिति हेतनि। मुदा जे जनप्रतिनिधि सब छथि भोट कालमे जाहि तरहे वादा करै छथि या जाहि तरहे लोकके ई ई दै छथिन अथी जे हम आब कऽ देब, प्रलोभन दै छथिन जे हम ई करब, हमरा बना दिअ तऽ ई कऽ देब, ओ कऽ देब, ढेर सारा हुनकर सबके मैनिफेस्टोके लिस्ट रहै छनि, मुदा बनलाके बाद ई एतऽ झाड़ू ताड़ू लागैया? नहि, झाड़ू ताड़ू नहि लगै छथिन। हँ, एक महीना मे मने एक एक दिन आबि कऽ लगा दै छलनि महीना मे, आ 2-3 महीना लगलनि तकरा बाद बंद छनि। महीना मे एक बेर सेहो 2-3 महीना लगला के बाद आब बंद छनि। आब कोई 6 महीना भऽ गेलै कि कते दिन भऽ गेलै ने, आब कोई मतलब नहि। आब ठंडीए मे आयल रहथिन, 6 महीना से ऊपर भऽ गेलै झाड़ू लगेनाइ। आब नहि आबै? नहि, जब टाउन मे देलखिन तऽ झाड़ू लगबै के चाही कि नहि? अहाँ सब कूड़ा कचरा कतऽ फेकै छियै? गाड़ी आबै छै कूड़ा कचरा? नहि दीदी, ओ सब नहि आबै छै। नहि, बाड़ी झाड़ी मे हम फेकली, ओन्नी कात मे मे माटि गाड़ि कऽ दऽ देली खद्धा खुनि कऽ, आओर की। आओर कोनो सफाई के कोनो मतलब नहि छनि, कुछ नहि। स्कूल सब छै अहाँ सबके? हँ, वएह ओ स्कूल छै। सरकारी स्कूल छै? हँ, वएह सरकारी स्कूल छै। बच्चा सब ओहिमे पढ़ै छै? हँ, वएह ई लड़का जे हमर जा रहल छथि ओ 11वीं मे छथि। आ ककरो कोनो तबियत खराब होइ छै तऽ कतऽ जाइ छियै? हॉस्पिटल, प्राइवेट मे। प्राइवेट मे? हँ, हॉस्पिटल। एतऽ कोनो चिकित्सालय नहि छै अहाँ सबके? बहुत दिक्कत छै। नगर निगम में बहुत रास प्रावधान छै, जाहिके अनुसार काज कयल जा सकै छै जनता लेल, और नगर निगम के जे एक एकटा वार्ड छै तकरा सुंदर और स्वच्छ बनायल जा सकै छै। नगर निगम में ई प्रावधान छै कि रोज झाड़ू लगबाक चाही, ब्लीचिंग पड़बाक चाही, बीच बीच में साफ सफाई होइत रहबाक चाही। और अगर स्वास्थ्य के बात करी तऽ एतऽ चिकित्सा के जे उपलब्ध करेबाक छै सेहो प्रावधान छै, मुदा काज कतेक भऽ रहल छै? आ नगर परिषद छलै तैयो बहुत रास प्रावधान छै, लेकिन काज अगर करथिन जनप्रतिनिधि तहन एहि सब चीजके कोनो लाभ छै। रूल्स बहुत छै, सरकार द्वारा बहुत सारा नीति बनायल गेल छै, लेकिन ओहि नीतिके काज के करता, एहि जमीन पर उतारि कऽ के अनता? नीतिकर्ता के जे विजन के कमी छनि से हर जगह छनि, आओर कोनो जनप्रतिनिधि अपन 50% काज नहि कऽ रहल छथि। एहिमे कोनो अतिशयोक्ति नहि कहमे जे 50% अगर अपन काज कऽ देथिन तऽ जनता हुनके चुनि कऽ अनथिन। ताहि लए हुनका चुनावसँ पहिले ढेर रास पैसा खर्च करऽके जरूरत कहियो नहि पड़तनि, लेकिन काज नहि करबै तहन तऽ अहाँके पैसेसँ वोट खरीदऽ पड़त। आओर ई एहि बातमे कोनो दूमति नहि जे अहाँ अहिना जे छै से करोड़ो लाखो खर्च कऽ कऽ एकटा गद्दी लेब आओर फेर 5 साल भ्रष्टाचारीमे अपन पूरा कार्यकाल बितायब। बनल रहू हमरा सब संग। फेर चलै छी कोनो दोसर वार्ड में, ओतुका जनता के समस्या लऽ कऽ अपने लोकनि के सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बरैया टोल, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।